कहाँ गेलहुँ? कहलियै कनि ग्लूकोज लऽ कऽ एलियै हन, ग्लूकोज पी लिअ, कियाकि पूरा दिन अहाँ खाना पीना नहि खेने छी। कि अहाँ किया बाप के लुआ, हम खाना ताना खायब जे दिमाग में जे गछने छला से ने हमरा देलक हन। अरे अहाँ भेज ले। गई मैं गई। स्वागत करने के लिए आए हैं। अरे हमरा पर किया तमसाल छी? हम तऽ अहाँके घर वाली छी ना। तखन अहाँ एलहुँ हमरा पूछे ले तऽ ककरा पर हम तमसैये? अरे तऽ पूरा दिन अहाँ खाना पीना नहि खेने छी, मुँह कान फुला के बैठल छी, तऽ हम पूछे तऽ की तऽ करब? बैसल रहब तऽ की रहब? भाग। अहाँ क्या बुझे? अरे भैया गाड़ी घोड़ा भैया तोड़ ताड़ दे, क्या बुझे है? गाड़ी दशा दस से गाड़ी ने दिया है। अरे तो हमरा पर किया तमसा छी? हमरा पर किया सारा तो तमसा छी? ककरा पर तमसाई? आप अभी आए हैं पूछने के लिए, ककरा पर तो हम तमसाई? कछ नहीं चलो। है? ए, हम कछ नहीं चलो अहाँ के बात। क्या बुझे है? हम चलते हैं यहाँ। चलते हैं? क्या? अरे कहाँ चलते हैं? कहाँ चलते अरे हैं? बात तो सुनो, कहाँ जाय छी अहाँ? किसी ने हम सुनेंगे आप। हमर बात तो सुनो। आपका बात हम क्या सुनेंगे? यौ, क्या हम कहाँ चलै सुनेंगे छी? आपको? देखै छी ये। अरे सुनो। घूर जाइए एक बार। सुनो ना। क्या हम सुनेंगे? हाय लम्हा, की भेलै, की भेलै? बाप काल बात की भेलै? कथी कहलक? रोकबा रोका। है? चल के पहिले। यौ लम्हा, ये कथी के हल्ला गुल्ला है काई? हल्ला क्या नाम करो? ओ बाबू। है? खरीदारी के सामान उठा के लेलियै बाजार से। कखनो न लो जाए से कह दे छै अहाँ बेटी के। से किया? नहीं, लऽ जेबै। से किया? से किया? जे डिमांड गछने छलियै से देलियै। हाँ। बुझियौ। से कहू। यौ, कथी गछने छलियै अहाँके? ई गाड़ी गछने छलियै तऽ गाड़ी देबे नहि केलियै। बुझ। बुझियौ। है? गाड़ी कतऽ से? गाड़ी चलबे आत अहाँके? हैं, एक रत्ती कऽ के जो छियै गाड़ी लेबै का? गाड़ी हमरा सुन तऽ। हाँ। अहाँ के गाड़ी चलबा जे गाड़ी ला डिमांड करै छी, गाड़ी मंगै छी। गाड़ी ने- अपने छै 9 टा के गाड़ी मंगबै। हम नहि चलेबै बगे, हमर बगे चल नहर तऽ बहुते छै। के चल रहा के? है? के? चले? के चल? हमर बगे मौसा सब चलेते। बुझियौ। बुझ। मौसा ला गाड़ी। मौसा ला गाड़ी गई म्या के लोग शादी ब्याह में कोई से मान ले तऽ अपना ले ना कि मौसा मौसी ले है। हम जत्तो कहबै तत्तो जेतै लके बियाह के घुमबै लेल लए। यहाँ रखबै यहाँ हमरा बहिन के आ गाड़ी देबै मौसा के चढ़े लए। कल तऽ नहि देबै तऽ हम नहि लऽ जायब, से कहि दै छी हम। हे चलेबै। देखो हे। की बुझि रहल छियै यौ? हैं? हे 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 हे। जेल मिया के टोपी छियै यौ। यौ। यौ यौ, काठ बैंग नहीं देना क्या कहै छी? जा देबै तऽ ठेगा के बता छी। अरे तो छोड़ के क्या भगै छियै? ठेगा के बतबै छियै। हम हो जेबै ना, चलू हम। अहाँ एक पर जा अहाँ सकै नाटक छी। कऽ जे की करू से हम? कहि दै छी। यौ, गांव घर के लोग सब देखते तऽ की कहते हैं? बात कहलू हमरा गाँव के लोग कहती अहाँ के बुड़बक बना दियौ। अगर जाय के तऽ दुनू प्राणी साथे चलै छी ना। आगाँ चलू, आगाँ इज्जत चलू। प्रतिष्ठा। कथी अगला हम चलू ये? अगला हम चलू। यौ लम्हा, चिल्लाइत रहू अहाँ। यौ, कहाँ जा रहल छियै? कहाँ जा रहल छी? जबर मोन हैत तमहर हम जायब। कहाँ जा रहल है बाबू? काठ बैंग नहीं कूद रहल है यहाँ। तऽ कूदब नहि यौ। यौ लम्हा, हे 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 हे। यौ पाहुन। बुझियौ सामान यौ। के छोड़ा, से नहि कहलहुँ। यौ, हमरा छोड़ के कहाँ जा गाँव रहल भर वाला की कहतै यहाँ के? आँय? आबे के एगो चेन गछने छलै, एगो औंठी गछने छलै, से ने देल पार लागल हैं। यौ, तुरते अहाँ अथी भऽ जाइ छी। धीरे धीरे रसबै बसबै तऽ सब कुछ देब ना। हैया। आँय? घबरा छी। समाज हमरो गाँव में देखते यौ। कते सुंदर बिदागरी भऽ कऽ अखन जैते दुनू गोटे गाड़ी में, आ से यहाँ नौटंकी कर रहल छी किया? आँय? किया ने हम करब? हमरा अखन ते लैके मौका ये, तकर बाद बिसरा छै से नहि देब कहै छी। अहाँके बाद में देब। हमरा अखन चाही। अखनी जे भेल से से भेल। कहि दै छी। यौ लम्हा। जा, जा, चिल्लाइत जा। रहू। यौ पाहुन। पकड़ पकड़ ना रे। दूर रे। हमरा ला चलू रे। बुझियौ। ई काठबेंग एक नंबर के सन काल है काठबेंग। आगे लगे जे पीछे से कुत्ता ने रखे यौ, हमरा अहाँके आगे पीछे अथी पीछे करै छी। जायब हम, अहाँके पीछे। कहै छी छोड़ै लए। यौ पाहुन, हे हे। के बुझि रहल छै? यौ अरे तऽ लम्हा। चोरे चोरे अहाँ कहाँ अहाँ जेबै? गछने छलियै मालदह के आम, दूगो गाछ दे से देलियै। मालदह के आम वाला गाछ अहाँके तऽ नहि करै छलियै हम देब। गाछ लऽ के की करबै मालदह के यौ? आँय? आम तऽ खेबै ने यौ। बुझही। दुइये गो गाछ है आ उ जे अहाँ के दलबै तऽ हम की करबै? मालदह के पेड़ दह दूटा। आँय? जे आम तोड़ तोड़ खेतै। हमरा मालदह के दूगो पेड़ चाही। हाँ। उ खाइ ले। आ हम कथी लेबै? हम कथी लेबै? आ किछु लियो आनै। आवाज दुइये गो पेड़ है मालदह के, उ दऽ देब अहाँके। नहि देबै तऽ राखू अपना बेटी के। अरे हमरा तऽ लऽ कऽ चलू ने। नहि नहि, हम नहि लऽ जायब हाथ। यौ। यौ लम्हा। की बुझि रहल देखियौ छियै? भेल गेल पर घिना रहलै हन, भेल गेल पर। यौ यौ, बाबू सबसे मांगब हमरे से की? जाय ले। कहाँ जाओ? बुझलियै? देखै छ ये मन से कत। लम्हा यौ। बाप रे बाप। अरे रुकू ना। बाप रे बाप, एक नंबर। ऐ साला से आब एक बार रुक। कैला घिनाबै छै? कैला घिनाबै छै? कैला घिनाबै छै? आँय? कथी रुकू? बकरी कोने छलू देब से ने हमरा बकरी देलू। बकरी? हाँ यौ। कोन बकरी यौ? करते अब देखो। केहन बकरी? गाड़ी घोड़ा सब बकरी पर चल गेलै। एते कहीं डिमांड भेल हन, आँय? के दैया के दैया। डिमांड भैया। हमरा एहन बकरी चाही। हाँ। 3 महीना पर 6 गो बच्चा होबाक चाही। बाप रे बाप, ओ कोन खस्सी बकरी? सो में बकरी हम खस्सी। कतऽ से ले खोज के जे 3 महीना पर 6 गो बच्चा देतै, आँय? तऽ रे, की बुझाइ बकरी छै हमरा यौ? होतै, पर टोप लगे हैं? है। आइयो अहाँ नौकरी करै छियै? आँय? सर्विस करै छियै तऽ डिमांड पर कथी? डिमांड एकदम के जे घूरै छियै, आँय? ओहि काम नहीं कसरे करब घुरै यौ। छै डिमांड पर डिमांड। और करनी धरनी कनि कुछो कोला नहीं, शरम डिमांड होबे न मांगे। करी। आपको बहन के हम सातों दिन में नहीं रखेंगे। अरे से कह दै छी। हमरा नहि सुनना। ओह, बियाह छोड़े जा। देखियौ, विदागरी हम कहै छी करा के लऽ जाउ हमरा बहिन कथी के। यौ? हैया। कखनो के लऽ जा। लम्हा। से कह दै छी। ये पकड़ ना, पकड़ रे, चल पकड़ ना, तू पकड़ ना। आ भैंस गछने छलियै से भैंस नहि देलक हन। देखो, ऐसे नीक मारि दे हमरा। सब लिख दै छी, सब प्रॉपर्टी अहीं के नाम से लिख जा। हम बाप के अलुआ लऽ के रहबै, बाप के अलुआ लऽ के रहबै, आँय? यौ बाप रे बाप। पाहुनी तऽ सुनू। कथी सुनी? कते सुंदर हम बहिन देली दुल्हन, देखियो कते सुंदर देली दुल्हन ही दहेज होय है आँय? एते सुंदर लड़की देली, आब ऐसे कथी चाही? धन संपत्ति आ पारी बकरी सब लके की करब, गाड़ी हमर लके? सिया चल जाता, हम केकरा लग कथी? रहब? केकरा सबसे लगे? पहिले सामान देखल जाइ छै समाज में। सामाने के भूखल छी? हम तऽ बुझै छै नीक छै। हम तऽ अहाँके धर्म आदमी के भूखल नहि छी अहाँ, धने के भूखल। नहि नहि, हमरा छै सामान। हम तऽ धर्म पत्नी भेलहुँ ना। से कह दै छी। बाप रे बाप। बाबू बाबू, हम नहीं रहब, हम नहीं जीब, हमरा मर जाता, मर जाता। रे, कपार फोड़ लेतै गे। मर जाब, हमर साथ छोड़ के आई चल गेल। पकड़ तू मुड़ी पटकै। हमर साथ छोड़ के चल गेल हमरा, हम नहीं जाब, नहीं जीब। पकड़ ना मनवा के। यौ पाहुन, देखिए देखिए यौ पाहुन। देखो देखो। यो हमर बहिनो तक कपार फोड़े है। कपार फोड़े किछु करे। कहाँ से हम भेटल? कह दे जाओ के कपड़ा फोड़। जा, हमरा कपार बुझ फोड़ देबै। देखबै यौ। हे, हे। की बुझा छै यौ? की बुझा हे छै? हे हम देखै छै सीधे हम कह के बरसा देब। देखियौ। सीधे देखो। राजा जी। देखियौ, बेटी कोन है। कहाँ जा किछु कर, हम नहीं जानी। यौ बाबू। सब हम कपार फोड़। ढेला से मारलक एक। की बुझै छी? बाप रे, ओकरा सब होइ छै। देख, सीधे कपार फोड़। हम अहाँके कनिया छी ना? कनिया हमरा एखन कोइ नहि, कोनो नहि। 7 कट्ठा जमीन। एक नंबर के लेमन में घिनौना है। 7 कट्ठा जमीन गछने छलियै आ से नहि देलै रोड साइड में हैं। बाबू, जमीन दो, जे जे मंगा से से दो। सीधे मोन हैया कि सीधे कपार फोड़ दू। हमर बाबू के फोड़ दे, लिया फोड़ दे हमर बाबू के, फोड़ दे हमर बाबू के कपार, फोड़ दियो। हां, लिया। सीधे फोड़ दे। जे जे मांग करे से दो चुपचाप। हमर समझ के रहू, नहीं थुथरा के फोड़ दे। 7 कट्ठा देखबै जमीन लऽ के यौ। की करबै यौ? 7 कट्ठा जमीन लऽ के की करबै अहाँ? की करबै तोरे के? पेट्रोल पंप खोलबै। ए, पेट्रोल पंप खोलबै आ रुपैआ कतऽ से लेबै? बाप के की अथी पर करबै से के? हैं? ससुर जी सब के उठा लेबै लोन। बाप रे बाबू। हमर बाबू के देखा। लोन पा हाँ। बुझ हमर बाबू के नाम पर लोन यानी हमर बाप खोलबै। के गर्दन में फांसी लगबै ला चाहै छै यौ, हैं? जीता दिन के ओकरा फांसी लगबै ला चाहै छै, हमर बाप के नाम पर लोन अहीं उठेबै। के बाप के नाम लेबै, अहाँ के बाप के नाम पर। गई में गई, हमरे बाप के नाम पर देखी लोन हमर बाबू लेबै। के नाम पर लोन लेतै, हैं? से कह दै छी, हम चललू हँ। यौ। की बुझि रहल छै यौ? सुनू ना कम से कम। कथी सुनै यौ साला साहब, कथी सुनू? रे रे, एना नहीं बुझते। एकरा बाप के फोन लगा, फोन लगा एकरा बाप के। हाँ। आ बजा। लगाउ ने तऽ जकरा लगबै। तब सीधा होतै, सब सीधा होतै। कथी छोड़ै ले? तू अपने जाहि लात देब। अपने बाप बियाह के जाइले हम हमरा। जेबै हम। फेर बना हमरा पे। बाप नहि तऽ घिसिया देब से कह नहीं दै जाय छी। देब हम, लल्लू जाके देखाओ अब। हेलो। जाय नहीं देब। समधी साहेब। हाँ समधी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहलहुँ सरकार ए, के छोड़ जा मौगी, कते पैर छोड़ै ले तोड़ के। देखियौ, अहाँके बेटा अरे छोड़ै ले। जे कऽ रहल छै। लगाबै छी। हम लगबै छी। बड़का लटंगी अहाँके बेटा कऽ रहल हँ। अहाँ जेना है तेना जल्दी एतऽ आबू। की भेलै से? आब की भेलै से हम फोन में बता दू। आबू एतऽ बरू, तकर बाद कोनो बात होतै। तोरा बाप के धोती में छाड़ा फेंको, नहीं तो जल्दी खोले लागा। ठीक है ठीक है, राखू राखू। जल्दी जल्दी खेल। की कहलका बाबू? छोड़। अबै है। अबे हे। छोड़। अबे हे, देखी। भैया, जा, भैया, जा, भैया, हे, हे, भैया गए। देखी देखी, हे। बाबू पकड़ ना। यौ बाबू। बाप राव। हमर चावर, हमर चावर जते भाग। दूर रहबै तोर से मर जेतौ से। छिटकी मर मार जेतौ। खसे। हमर श्याम मर जेतै। सबटा संपत्ति अहाँके दऽ दू, आँय? बुझकता करनी धरनी कुछो नहीं है आ 7 कट्ठा जमीन मांगे छी, पेट्रोल पंप खोले छी। दो दो ना ना तो हमर चापा मर जेतै त हम। तोर से मरे जेतै त बाप काल हुआ ले में तू। हाय, अहाँ मरे ला चाहै छै तब ना। नहीं मरे देबै। नहीं मर, चलू घर चलू, घर चलू। नहीं, अहाँ अहाँ के मरे देब ना जिए जा, देब। हैया देखियौ जे भागल जाइ छै। आँय, घुमली कि ना घुम? कथी घुमेबियौ? अरे चल। नहीं हम जाय देब, नहीं जाय देब हम। चलू चुपचाप बपैया। बैठू बैठू चुपचाप, बता से कतौ नहीं खसकत। अब बांध की के कहलकै एकर बाबू हो आबै है कि नहि आबै? हाँ कहलकै जे हम अबै छी, अब एतै तब ना। नाक दम लेकिन कऽ देली अहाँ। बाप रे बाप। केना ने कऽ दियौ? देलक हमर बेटा जे हमरा समझी फोन केलक, जा रहल छी बाधे बाधे। बुझा मारा पाइ बुझा कि ये तऽ हमर बेटा के पारि देने, एकर की भऽ गेलै हमरा बेटा के? जा बुझा हे हट जा। बेहोश भऽ गेलै। हट जा, जा। जा। बौआ। बेहोश भऽ गेलै। बौआ। यौ की भेला की रे बौआ, की भऽ गेलै रौ? की भेलौ रौ? तोरा मारे जाय गेलौ सब गोटा तत मिलके? मार मार को लतिया लतिया मार देलको। लतिया लतिया के मारलकै? बुझा हमरा दाँती लागि गेल चलो। दाँती लागि गेल छौ? हमरा कहिते न तऽ हम तो थूक लऽ के छोड़ा दैतियै। आँय, तू बापो तऽ के केने कहे, बापो के कहे का पढ़न का कहीं के केहन है के से नहीं जान केहन है। संस्कारहीन है। बाबू। हाँ बौआ। हम मौगी के नहीं रखबो। नहीं रखबी? नहीं, नहीं, रे से किया रे? ई साफ खेलरिया छौ। है। हाँ। मुँह सम्हर के बाजू, मुँह सम्हर के कथी बाजू। साला साहब मुँह सम्हर के बाजू? इज्जत काल छीटे के मतलब कुछो से कुछ रे नया नया बियाह भेलो, आँय, कनिया के अपना ओता बिदागरी कऽ के लाओ आ से तू ओता आबि के नौटंकी करै छै। खालियै बाबू तू नहि बुझबह, से जे चीज के मांग छै से नहि दऽ रहल छै। अरे कथी के मांग छौ तोरा? आँय, मांग कर बात है कर। कथी? चैन मांगे है, घड़ी मांगे है, सिकरी मांगे है, मोटरसाइकिल, 7 कट्ठा जमीन, मालदह के दूटा पेड़, बकरी मांगे है, महींस मांगे है, तऽ बाबू। किनका से पूर्ति करबै? जे जे हमर मांग छै से देतै तहन तऽ ठीक छै। अच्छा। तब तऽ लऽ जेबै। हाँ। आ नहि देतै ओकर बाबूके हम नहि ढौक सरका देब तब। बाप रे से बाप। कहि दै छियै। हाय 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 हमरा बेटा के नहीं, हाय, हाथ नहि लगा सकै छै हमरा बेटा के। भतिया सरकार देबै के बतियौ। भतिया सरकार दे। नहीं मारे पड़ते के जाओ। या रुको ना या भैया। नहि रोकि सकै छी। ते मैं के केनी मनसा भऽ गेलै कन कोने बात। से मरि जेबै सनी। नहीं मरू ना या। फसा देबै। देख, हमर बेटा मरि जेतै तऽ हम कोन बेटा लेबै हौ भाइ? बहिन रार मसमात भऽ जेतै हौ। किछु भऽ जाओ, जाइ छी ट्रेन में कटि कऽ मरि जायब। देखे ट्रेन में कटि कऽ मरि जेतै। जाइ छी हम मूस के दवाई खा लेब हम। मूसा के दवाई नहि, खा लेतै, मरि मूसा के जेतै। दवाई खा लेतै, आँय, तऽ फेर हमरा ओ पकड़ा के बाबू। आगि देतै रे भाइ? आब कहियौ। बाप रे बाप। अते हम हकमा देली आय। बौआ बौआ करे जा फेकै है। तू जे अगर मूसा के दवाई खा के मरि जेबही तऽ फेर हम मरबै तऽ के आगि देतै हमरा? तब की करियै? आँय, दर दुनिया में एगो एकलौता छै तू हमर। आँय, सबके तू गला हमरा हलाइ देलौ बाबू, से कहि दै छी। की हलाल लियौ कहबे तब ना। कोन सामान देलकै? जे जे सामान गछने छलै से। हम की देलियै? जे छलै से हम देलियै। है कथी देलियै अहाँ? आँय, हमर बेटा जे मांग करैया किया ने पूरा कर जाइ छियै अहाँ सब? समझ जे गरीब आदमी के बाबू पैसे देली। बौआ 3 चक्का वाला गाड़ी दै ले। 3 चक्का वाला? हाँ। 3 चक्का वाला गाड़ी दियौ हमरा बेटा के, दियौ अहाँ। यौ जुग में भूल कहै छी। देखो बाबू, अच्छा, देखो। ठीक है, 3 चक्का गाड़ी देबै, ओहिके बाद कुछो नहि हम देबै। घर तैयार छी? 3 चक्का गाड़ी लऽ के तऽ भैया। राजी भऽ जेबही। हाँ। तू जाता बे लगा। अरे कतौ से लेबै, हम व्यवस्था कऽ के लेबै ना, हम 3 चक्का गाड़ी देबै। तू जाता बे आगू में, हम सब लगाबै छियै। हाँ। कहली कि बाप रे बाप, आँय, केना किया करै छै बौआ? तू किया करै छै? तोरा जे कुछ भऽ जेतौ तऽ हम कतौ भऽ के रहब? आँय, सबटा तऽ दार मदार तोरे पर छौ। विकलांग वाला जे मोटरसाइकिल है ना 3 चक्का, हाँ। जे नेंगरा सब चलबै है, उहे मोटरसाइकिल केकरो से मांग के हम दऽ दै छियै, फेर बाद में ओकरा वापस कऽ देबै। कऽ देबै तब तक कोनो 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 मांगि व्यवस्था देतै ना। कर। हाँ। एकरा बेला झंझटिया कर हाँ। से। चल। ससुर चल। जी, अब यह कहत अगर हिनकर बेटा के कुछ भय त हम केकरा लग कर रहबै? हम तऽ मुसलमान भऽ जाए। मारबै एना किया करै छ तू? आँय, चल। बाप रे बाप, एते नौटंकी खड़ा करे के जरूरी छलो तोरा सासुर में? तऽ केना करियै? देख देख देख, कथी ले बार बार पाछे मोड़ै छै? आँय, चल ना यार। गे दैया, गे दैया, हमर घर वाला केना करे के बुझत, बाप है के सामने में तैयो ना करे। ने बाबू। एक तरफ शरम विचार के नाम नहि छै तोरा। आँय, एना जे हमरा सामने मे करै छी किया करै छी रौ आँय? तऽ की करिए बाबू मोन ललचा जे से नहि नहि मोन लीजे पप्पी। ललचा जाइ छै अखन जे रुसि के भागै छलही आँय तब ने देलकै बाबू रुसलियै तब ने देलकै क्यों ना दै छी अगर जे कनिया तोरा छोड़ि देतौ तऽ फेर कोन कनिया लै तू आँय? ए फेर भऽ जेतै फेर भऽ जैतौ बाप के यलहुआ तोरा भऽ जाइ चल कहलिन के हाँ कनिया कहू आब अपना बेटा के समझा बुझा देथिन कि हमरा छोड़ छोड़ के नहीं भागै ले हाँ समझा दै छियै सबटा बात बौआ हो बाबू आब तोरा बियाह शादी कऽ देलियऽ नीक जकाँ अपना परिवार के लऽ कऽ चल बुझलह कि नहि ठीक छै, ठीक एना छै जे बाबू। हर हर खटखट करबहक एना जे रुसि फूलि के कनिया के छोड़ि के भागि जेबहक तऽ फेर कोना दिन दुनिया करतऽ तोहर नहि आब नहि करबै बदमाश हाँ आब नहि करियऽ ठीक छै कनिया नहीं तो हम रुस जेबै तऽ कहियो हम बजबो नहीं करबै आहा एहन गप कथी लए बाजै छी कनिया हाँ, तऽ अपना बेटा के समझा दो हाँ चल चलू हम सबटा समझा देबै कते भरि चाउर तोड़ल के गाँव के लोग सब देखने होते की कहते आँय बाप रे बाप या कहथुन तऽ लेकिन यहाँ के बाप सब देवा के दै है आ लेकिन देखियौ कते अथी कऽ के देलकै आँय? बेकार में बुढ़ा घिना के देलक अहाँके बाबू सब या राजी से दीते तो हम किया नाटक करती सही बात ना किया नाटक करते हमर बेटा आ से देखियौ झूठो के यहाँ के बाबू सब अथी कऽ देलकै। अच्छा तऽ आब तऽ ठीक छै आब तऽ गसल के ना बुझक तऽ इएह मोटरसाइकिल दऽ दैते तऽ की होइतै आँय? मोटरसाइकिल के नाम जे लै छथिन चलायल होतै हिनका चाहे हिनका बेटा के अरे चलायल नहि होइतै तऽ की भऽ गेलै हमर सारू छलै ने की रे बौआ तोर मौसा हाँ सब सर हुए के मौसा के नाम किया लै छै कोई जे अपना दर्द मंद के दै बाबू। छै हाँ बौआ रुसलियै तऽ तीन चक्का गाड़ी देलकै ने हाँ रे आहा ई किया आँय? लाउ लाउ कतऽ गेलै या नहि जा लाउ हे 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 आ गेलै आ गेल आ गेल पाहुन हाँ। तीन चक्का गाड़ी आबि गेल ए ना ना आब दुनू घुमबै घुमबै पर गाड़ी पर अरे हमरा नहि घुमेबे हो बाबू तोरो घुमेबो हाँ बेटिया जाय के रह हाँ जतऽ घुमै के छौ ततऽ घुमेबो बाबू घुमा दी घुमा दी बिदागरी घुमेबे कथी बिदागरी करा बहुत दिन नाटक केलकै बिदागरी करू बिदागरी करा बैस ओ तऽ सब परीक्षण करै लए तैयार है कनी बैसू बैठो अहाँ बैसू अहाँ बैसू हाँ बैठो हम कतऽ बैसियो अरे बौआ पीछे अहाँ बैसू ना पीछे आय पीछे बैसू अहाँ कहाँ गेलियै पीछे हाँ हिया ले। जा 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 ई देख के तर दबा गेलै यौ देखो गाड़ी बजे लगलै टुई चलबे नहीं आबे है तेरा मोटरसाइकिले मार कर छे चलबे ले यौ हाँ ए यौ भऽ जेतै उठाउ ने यौ बैठू बैसू भेलै की भेलै हाँ बौआ बैस गेलियो हम गदा तू बीच में बैसना गोदी में एकरा बैसा लेना ई दुनू अपन बाप बेटा बैठ गेलै आ बेटी के सब भैया भैया बाबू हो बाबू अरे की भेलो तोरा रौ आय बाबू हो बाबू रे बाबू तोरा जरे हौ बाबू अपन बहु काटै छै तऽ हमरो काटै छै बुझा बुझा रे ओ तऽ अपना सासु के रहलै तऽ बाप भाई से काने है नबरो केना जाइ छै साथे हो ना गई बहु गई बहु बहु गई बहु बहु गई बहु रुक ना भाई कथी ले जाना घूमने गोदी में बैठ जा के सासुर में रहे कनिया अब सबटा नैहर के चीज सब बिसरि जाउ समझी साहेब गोदी में बैसू यौ समझी हाँ, से समझ। एक आदमी के ठेले पर है गाड़ी सब चलत बुझियौ हाथी पर लोडिंग नहीं बर्दाश्त करे है तीन चक्का बस तऽ केहन दऽ देलियै जे अहाँ? बौआ ओ बौआ जतना से हम फोफी दाई के पोसाली फोफी दाई के पोसाली हो दाई के ने मान ले जाय हो दाई के के छोड़लकै के छोड़लकै केने से, के केने से? बदलकै के बदलकै ई पैसा नहीं बैठेगा बहुत बदल दे हो नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु अखनो भी अपना समाज में एहन एहन दहेज के लोभी सब छथि जे गरीब गरीब बेटी वाला के एनाहिते प्रताड़ित करैत रहै छथि बेटी वाला अगर कतबो बेटा वाला के दऽ देतै तैयो ओ ई नहि कहै छै जे हमरा देलक हन आओर दहेज के खातिर एहन एहन कतेको गरीबो बाप कतेक गरीब बेटी आत्महत्या कऽ कऽ मरै छै ताहि दुआरे हम तऽ ई कहै छी कि दहेज लेना आओर देना दुनू कानूनन अपराध छै। दहेज सबसँ बड़ा दहेज तऽ कहै छै दुल्हिन छै, दुल्हिन ही दहेज है। ताहि दुआरे दहेज लेना और देना दुनू बंद करू। दर्शक बंधु, एहन तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल के अपने सब सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू और हर दिन नया वीडियो देखैत रहू। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।